हम कुसुम झा एकटा फेर नया कहावत लऽ कऽ एलहुँ जे महिला सबके, लेडीज सबके जे होइ छै दुरागमन भेल भी तऽ जा कालमे बहुते कनाइ छै, उदासी गीत समदाउन समाज सब सब जे आब जा रहल छथि तऽ बहुते कनाइ छनि। तऽ वर जे रहै छथिन हुनका खूब खुशी होइ छै। कते बड़ोके कनाइत रहै छनि, कानै छै तऽ भावुक भऽ जाइ छै, लेकिन दिलमे होइत रहै छनि खुशी, आब कनिआँके लऽ कऽ जाइ छी। कनिआँ बड़ कनैत रहै छथिन तऽ होइ छनि लऽ कऽ जाइ छी। जखन कनिआँ सासुर जाइए तऽ होइए आब अपन घर भेल, द्वार भेल, अपन आब जगह भेल। तऽ बरके होइ छनि जे आब टेंशनमे होइ छनि जे पहिले तऽ फ्री छलहुँ हेँ, माय बाप सब कनि दैते छलखिन हेँ, कमौआ रहै छथिन तऽ हुनका तऽ कनि ओतेक नहि होइ छनि, लेकिन नहि जे कमाइत रहै छलखिन हेँ तिनका सबके होइ छलनि हेँ आब हमरा जिम्मेवारी बढ़ि गेल। तऽ एहन तरहक होइ छलैए। आओर खास कऽ मैथिल समाजमे जे लड़का नहि कमाइत रहै छलखिन तिनकर शादी भऽ जाइ छलनि तऽ पॉकेटो खर्चा देनाइ, घरसँ बियाह भेलै, कनिआ एलै कि बस। कमौआ रहै छलै तकरा तऽ ठीक रहै छलै, नहि कमौआ तऽ ओहि लड़काके जेबी खर्चो बन्द भऽ जाइ छलैए। तऽ तखन लड़काके अथी होइ छै, कनाए लगै छलैए जे आब लड़की खुश रहै छै तऽ लड़काके कनाए लगै छै। ई कहावत तऽ बहुत लोक सब सुनने हैब। तऽ जे हमरा ई याद अबैए, जे सब सुनने छी से सब डालै छी कहावत सब। ई कहावत केहन लागल से कहब। लड़की जहन खुश होइ छै कि लड़काके कनाए लगै छै। जे असगर छलहुँ तऽ अपन पॉकेट खर्चा, आब दू दू टाके भऽ गेल। जय मिथिला, जय मैथिली। केहन लागल से लाइक कमेंट करब।